गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, दनदनाइत हैब, स्वस्थ हैब। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि आओर आइ अछि ऑफिस डे, मतलब आइसँ आब ऑफिस वगैरह फेरो स्टार्ट अछि। एहि लेल मोन बड़ा सुस्त सुस्त आलस घुसि रहल अछि, कियाकि छुट्टीके बाद सडनली ऑफिस जाउ तऽ मोन बड़ा सुस्त भऽ जाइ छै। तऽ बस निकलि रहल छी, रेडी वेडी भऽ चुकल छी, नाश्ता कऽ लेलहुँ हँ, सब चीज कऽ लेलहुँ हँ। आँखिमे एखनो तक नींद अछि कनि कनि। तऽ बस निकलि रहल छी अब ऑफिसके लेल। मार्केट वगैरह निकलब, लड़का सबसँ मिलब, किछु एफ आर रिन्यूअल वगैरह छूटल छै किछु लड़काके, ओ सब कराबऽके छै, जाहिपर हुनका सबके सैलरी डिटरमाइन होइ छै। तऽ बस निकलि रहल छी। तऽ देखियौ, रहिका पहुँच गेल छी और भोर के समय अछि, लेकिन धूप एकदम प्रचंड अछि। जा रहल छी अंशु पे फोन पर। 3 दिन भऽ गेला मिलला, मिलल 3 दिन भऽ गेल डिस्ट्रीब्यूटर सबसे आ लड़का सबसे। तऽ पहले तऽ आइ ओकरा सबके अलाइन कऽ लिअ कि काममे कोइ दिक्कत नहि आवे ना। तऽ 2 दिन नहियो चलू तखनो काज करबेबे केलहुँ। पहुँच चुकल छी अंशु पे फोनके 99 मॉल पर। अंशु पे फोन पर जे काज छलै, ओ सब काज केलहुँ हँ। लड़कासँ मिलऽके छलै, लड़कासँ मिललहुँ हँ। ओकर बाद पहुँचलहुँ हँ नीरज जीके साथे आमोद जीके ओतऽ। तऽ देखियौ, आमोद जीके हमरा नीरज जी अपन अमीरी दिखा रहल छथिन पाइ गिन कऽ। तऽ आमोद जीके पॉइंटसँ निकललहुँ हँ, डिस्ट्रीब्यूटर पॉइंट पर से। ओकर बाद एलहुँ हँ रहिका। रहिकामे कनी काल अंशु पे फोन पर रुकलहुँ हँ, ओकर बाद घर आबि गेलहुँ हँ। आइ बहुत ज्यादा रसवला माहौल छलै, कियाकि तक 29, 1, 2, 3 दिनसँ कंटिन्यू मार्केट नहि गेल छलियै, तऽ बहुत किछु काज पेंडिंग पड़ल छलै, बहुत सारा एफ आर रिन्यूअल पेंडिंग पड़ल छलै। दोसर चीज कि लड़का सबसँ मुलाकात नहि भेल छलै 2-4 दिनसँ, तऽ इहो एगो दिक्कत छलै। तऽ हुनका सबसँ मिललहुँ हँ। सब लड़कासँ मिल कऽ, बात कऽ कऽ, काल्हिके प्लानिंग वगैरह सारा अलाइनमेंट वगैरह कऽ कऽ, ओकर बाद फेरो पहुँच चुकल छी घर। आओर घर पहुँचलहुँ हँ तऽ एकटा चीज देखलहुँ हँ, जेकि कनि खराबो लागल आओर किछु बात नीको लागल, कि शिल्पीके बियाहवला वीडियो जे अपलोड केने छलियै, ठीक छै, शिल्पीके बियाहवला वीडियो पर नो डाउट व्यू बहुत अच्छा गेलैए, गजब गेलैए, मतलब अनएक्सपेक्टेड रूपसँ गेलैए व्यू। लेकिन देखलकै हँ, मानि कऽ चलू 200 आदमी, तऽ ओहिमे से 5-6 आदमिए मात्र सब्सक्राइब केलखिन हँ। तऽ जे सब देखलहुँ हँ वीडियो, हुनका सबसँ नम्र निवेदन अछि कि प्लीज जाकऽ सब्सक्राइब कऽ लिअ, ठीक छै, ई चैनलके, आओर साथमे बेल आइकन आयत तऽ ओकरो दबा देब। ओकरा दबेलाके बाद ऑलके ऑप्शन आयत, ओकरा टिक कऽ लेब कि जे भी वीडियो डालब तऽ एटलीस्ट अहाँके पास नोटिफिकेशन पहुँचैत रहै, कियाकि ई डिमांड अछि हमर अहाँ सबसँ, ठीक छै? खासकर जे शिल्पीवला वीडियो देखलहुँ, शिल्पीके बियाहके वीडियो देखलहुँ हँ, कियाकि अहाँ सब लेल मेहनत कऽ कऽ बियाह एकके भेलै आओर एकके राति तक हम ओ पूरा वीडियो अपलोड कऽ देने छलियै। सॉरी, एकके नहि, 2के हम ओ वीडियो अपलोड कऽ देने छलहुँ, कियाकि एडिटिंगमे किछु लेट लागल छलै। 2के हम अपलोड कऽ देने छलहुँ। तऽ भाइ, अहाँ सब लेल हम एतेक केलहुँ, तऽ अहाँ सब हमरा लेल बस एतेक कऽ दियौ कि जतेक आदमी वीडियो देखलहुँ हँ, ओतेक आदमी कमसँ कम जाकऽ सब्सक्राइबो कऽ लिअ, कि हमरो नीक लागत। ई हमर रिटर्न गिफ्ट अछि अहाँके सबके तरफसँ। तऽ एक बेर देख लियौ। बाद बाकी तऽ आइके दिन ठीक ठाके रहल। हँ, कनि टेंशनवला रहल। मतलब अखनो तक एलहुँ हँ घर, ओकर बाद कंटिन्यू किछु किछु काज छलै, मार्केटवला, ऑफिसवला जे भी काज छलै, ओसभ करैत, ओकर बाद फाइनली आब खाना खा लेल बैसब। गृहमंत्री जी लगा चुकल छथिन, खाना वाना लगा लगा देने छथिन। जाइ छी आब खाना खायके लेल। तऽ आइके लेल शुभ रात्रि आओर महादेव अहाँ सब पर कृपा बनेने रहथिन। अहाँ सब खुश रहू, दनदनाइत रहू। हर हर महादेव।